अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। देखो ने खाली फूले चुन चुन कऽ खेबऽ हैं भगवान के चढ़बै लए फूले नहि भेटै हिनका दै छियनि ताहिमे से पात को छोड़ि कऽ फूल खाइ छै एहने ठान कहबी छै हर बहे से खर खाय आ बकरी खाय अचार। बाबा झाम लहल गोर लगै छियौ बाबा। खूब नीके रह। की भेलौ किया ना आपसी अच्छा? बाबा तू तऽ अंतर्जामी छह न हौ। हाँ। हमर बकरी हरा गेल हन, देखलह हन कतौ? हम तोरा बकरी के पाछू पाछू रहै छियै जे देखबह तहन बढ़नी हमरा लगमे आबि गेला तऽ कतौ ने कतौ तऽ भाँज लगाइए देब। चल तहन तऽ हमहूँ नीक केलहुँ जे तोरा लग चलि एलियै बाबा। हाँ। तू तऽ अंतर्जामी छह, बताबऽ ने हमर बकरी कतऽ छै बाबा? केहन बकरी छला है? ए हो, बकरी बकरी सन के न होइ छै, केहन तू बात करै छह? पाटक नहि तऽ बकरी बकरी सन के तऽ होइ छै, लेकिन बकरियोमे सात रंग के बकरी होइ छै ने। हँ हम पूछै छियौ बकरी के रंग केहन छला है? आ हो, बकरी के रंग केहन हेतै? बकरिए सन के न रंग हेतै। तू केहन बात करै छौ? भसाठी नहि तन ए एतबो ज्ञान नहि छ। बकरी सात रंग के होइ छै। अरे केओ उज्जर होइ छै, कोनो कारी होइ छै, कोनो गोलू रंग के होइ छै, कोनो चितकबरा होइ छै। बकरी तऽ 50 रंग के भऽ सकै। अच्छा तू रंग पूछै छ की? हाँ। हौ, उज्जर छलै, उज्जर। दूर से देखै छलियै ने, दब दब कऽ के चिन्ह जाइ छलै ओ हमर बकरी है। उज्जर, पूर उज्जर। मतलब आकर्षण छल है। हाँ हाँ हाँ, सही पकड़ल। अच्छा कते उम्र छल है बकरी में? तू सठिया गेलक हौ बाबा, बकरी के कोनो उम्र होइ छै? बकरी छलै तऽ बकरी छलै ओ। अपाटक बेवकूफ गधा कहीं के नहि तऽ जन्मैते बूढ़ भऽ जाइ छै सुखदेव जी जकाँ बकरी। अच्छा तू उम्र पूछै छ की? हाँ। हौ से तऽ याद नहि यऽ, लेकिन रहै एते टा के रहै, एतेक टा के रहै। कतेक साल पहिले ओ बकरी बच्चा भेल रह से तऽ पता हेतऽ ने? हौ एक बियान के रहै शायद, हौ एक बियान के। चल एकटा तू हमरा तुकक बात कहल जे एक बियानक रहै, मतलब ई भेल जे रंग रभस के समय रहै एखन ओकर। अच्छा आ आँखि केहन रहै? तू बुढ़वा सठिया गेल हन, आँखि बकरिए सन के न रहै हो। है बदले नहि तऽ तोरा हमरा से जहन बुझऽ के छौ तऽ जे पूछै छै से जवाब दे। हम सठिया गेलहुँ ना, ना, हमरा नहि बुझऽ के बकरी तक। हे, तू केहन बात करै छहक? आँखि तऽ आँखे सन के नहि हेतै हो। आँखि ककरो छोट होइ छै, ककरो पैघ होइ छै, आँखि केहन हेतै? बकरी जकाँ आँखि रहै ने? हाँ, हाँ? रहै, रहै, रहै। बाहर निकलल डोका जकाँ कोनो बेमरिया के लक्षण नहि? नहि नहि, से सब नहि रहै, से सब नहि। अच्छा तऽ ठीक छै। आ कान केहन रहै? कान हाथी सन के रहै हो। नहि तऽ हाथी सन के बकरी के कान होइ छै? हैं? हमरे ठका चल ना। तोरा बुझले छ कान काने सन के नहि होइ छै, तू केहन बात करै छ? अरे जो रे जो, चल तोरा बता दे ने हौ, बता दे। अच्छा अच्छा एकटा गप कह तऽ। कह ने, कह ने। बकरी जहन तोहर चलैत छल तऽ ओकर टांग पहिले बामा उठैत रहै कि पहिले दहिना? ई कोन क्वेश्चन कर छ? तोरा हम पूछै छियै बकरी देखलहक आ तू कहै छह ओकर बायां टांग उठै छलै कि दहिना टांग? बकरी तऽ नारी भेलै ने, बायां पहिले उठै छल हेतै, आ यदि पुरखाहा के उठै छल हेतै तऽ ओ बायां ने उठतै हो, जखन बकरी रहै तऽ नारिये रहै ने ओ। अच्छा ठीक छ। अच्छा एकटा गप कह तऽ। की कह ने? से बकरी जे छै तकर स्वास्थ्य केहन रह? एगो बात कहिय, तू सठिया नहि ने गेल हन? बकरी के हम साला डॉक्टर छै, ओकरा चेकअप करेबै, अल्ट्रासाउंड करेबै, ऑपरेशन करेबै, डॉक्टर आ बेच से देखेबै जे ओकर स्वास्थ्य केहन छलै। लोक छै ओ कोनो? अरे रे मनुखक नांग, अरे जे तऽ ओ ज्ञान नहि छै। बकरी के स्वास्थ्य केहन छलै? अरे भरि दिन पेट झोरी लागल रहै छलैया कि स्वस्थ छलैया, कि नेरी निकालै छलैया कि भेरारी निकालै छलैया, सेहो सब तोरा भाँज नहि छलौ है? तू से पूछै छह की? तकर नहि, एकदम स्वस्थ टनाटन चलै छलै तऽ लागै छलै हँ बकरी छै पूरा। अच्छा एकटा गप कह तऽ, ओकर नाम की रखने छली ना? ओकर नाम रूपवती रखने रहियै हम। आ कलावती राखि दे तक तऽ जुलुम हेतै। रूपवती छलै ना बकरी, हैं हर बहा से खर खा। आ बकरी खाय हिनकर अचार। रूपवती नाम रखने छलथि। तऽ एहिना रहतऽ? हैं, मनुख जकाँ जहन ओकरा रूपवती आ कलावती करबक तऽ टिकतऽ? ठीके कहै छै कि सच्चे फूसे? ठीके कहै छियह, गलती भऽ गेल, नाम ओकर रूपवती राखि देलियै से तू ठीक कहलह ई बात। अच्छा तऽ बौआ, रूपवती रखने हे छलह का ओकर नाम, रंग दप दप छल हे ओकर। उज्जर उज्जर। आ ओकर जे छै से एके बियान के छल हो? हँ। हूँ। हँ हँ हँ। बोतो तोतो मंडराइ छल है तोरा दलान पर? बुढ़वा, तू सनकि गेलहक हो। पहिले बेर जे लऽ गेलियै ओकरा खेतमे, जे बहा के एलियै, तकर बाद बोतू के दर्शन कहाँ भेलै? कहीं तू सब सुतल रहैत हेबक आ ओ राति कऽ अबैत हेतऽ तखन? ओ तऽ हमहूँ नहि देखलियै हौ। राति कऽ बोतुओ अबिते छल हेतऽ, हो न हो। अच्छा, एकटा गप कहता। कह ने, कह ने, कह ने हौ। ओकर व्हाट्सअप नंबर की रहै? ई की होइ छै व्हाट्सअप? आ मोबाइलमे होइ छै, इंटरनेट वाला बात छै। तू सठियाले वाला बात एतऽ कऽ देलह ने। अपना ला मोबाइले ने आ बकरी ला मोबाइल। अच्छा। हे अच्छा। भगवान! तहन तऽ फेसबुक के आईडी सेहो नहि छल एतऽ? ए हो, मोबाइल नहि तऽ फेसबुक कहाँसँ? हौ, तऽ तहन बकरी के एते जनसंपर्क बनलै केना? कतौ ने कतौ जरूर छल हेतऽ। इंस्टाग्राम पर छला हे, है? तू बता भऽ गेल हन। ओ बकरी छै कि मनुख छै जे ओ मोबाइल चलेतै, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सअप? हमर दिमाग के तू खेने छह तखन से। ओ किया केना चलेतै हो? नहि चलेतै तहन एना रातो राति जे बकरी गायब भऽ गेल है कोनो बोतो संगे, तऽ किछु ने किछु जरूर संपर्कक जोगाड़ छल होइतै कि नहि? किछु छल? बाजा खरियार कऽ हमरा। अरे बाजऽ ने। तू केहन बात कऽ रहल छह हो? वएह तऽ पूछै छौ जे बकरी के व्हाट्सअप की छला है। नाम जे रूपवती छला है तोरा बकरी के, तकर व्हाट्सअप नंबर की छला है? तू सठिया गेल हन। तू अंतर्जामी कहै छह जे कि हम पतरा देख के बता दै छियै की सब की हेतै। नौ उचरि कऽ, नौ उचरि कऽ। नह उचरि के कहै छह। ओएह भेलै पतरा नह उचरनाइ हमरा सबके मूर्खक भाषामे। तू कहै छह पतरा उचरि के नह देख के कहि देबै कतऽ की होइ छै। एतऽ तोरा ई बकरी नहि बतल व्हाट्सअप छह, स्वास्थ्य केहन छह, रंग केहन छह, नाम की छह। ए हो, जतेक तोरा ई सब बताबऽ तक देर तऽ हम बकरी ताकि लेने रहितहुँ। हैं? तू अपन जे छै ने बुद्धि राखऽ एहि जेबीमे, बुझलह? हमरा जाय दे बकरी ताकै लए। अरे नहीं, कौन सुन। नहीं, नहीं, हमरा अरे नहीं सुनै। सुन ने। रह, तू अरे अपन अपने सुन लग। ले, हम बता दै अरे छियौ। तू अपना लग राख। अरे रुक ने। ओ अपना लग राख, हमरा नहि सुनै छै। ए बूढ़ी बसाठी, नहि तऽ कहू तऽ हमरा कहै छलै कि हमरा बकरी चाटि दिया, हम अपन गायके देखब से तऽ हमरा फुर्सते नहि हैं। कहै छै किदन सब फुर्सत नहि आ किदन मांगे किदन। हँ, बकरी ताकल हेतै बूढ़ी बकरी नहि खा जाइ छी। हमहूँ अपन दिन दुनिया।